हेलो। हाँ, अच्छा अच्छा, केटा पेशेंट छै एने? है तोरी के लाइने कटिया जे यो हो जे। अच्छा, दुईटा पेशेंट जे, दुईटा पेशेंट जांच के हम आबि रहल छी, टेंशन नहीं लियो। दवाई साइन करना, साइन करना। हाँ, सलाइन क्या कही छै से पेशेंट करा तुरंत से ले लिए हम ले रख। हो ना, आबा ना। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार नमस्कार। अच्छा, सब चीज की रिपोर्ट ले लिया? हाँ, एहि में लिख देना एही छै। में देना छै सब। ए पूनम मिठारी वाली, अहाँ के नाम छै? हाँ सर। अहाँ के नाम छै, एकर नाम? ना, हमर एकर नाम छी, हमर पुतोहु छी। अच्छा, चलो एतऽ चलू तऽ। अच्छा, एकटा बात कहू तऽ, होइ छै की सब? हमरा से डॉक्टर साहब? जी नहि, तऽ हमरा। हमरा तऽ कखनो हाथ झमझमाइत रहै छै। अच्छा। कखनो पेट दुखाइत रहै छै। अच्छा। कखनो एकेटा टांग दुखाइत रहै छै। अच्छा। आ कखनो दुनू टांग दुखाय लागै छै। अच्छा। और कखनो कपार दुखाय लागै छै। अच्छा। बैठ कऽ कह ना। आ कखनो चक्कर दिया लागै छै। अगे। हाँ, एकरा। एकरा बीमारी के फैक्ट्री भए गेल छै। खोत्ता बान्हि देने छै। कहै छलै पेटे टा मे दुखाइए सब दिन कहै। आ कखनो कानो दुखाय लागै छै। आब देखी ने, बढ़ले जाइ छै। हम एकेटा विभाग के डॉक्टर छियै। तोरा पुतोह के जे छै से अथी बीमारी के फैक्ट्री खुलि गेल छौ। एहिमे जे छै से 5-7 टा डॉक्टर काम करतै तबे ने। डॉक्टर साहब, कखनो उल्टी आयल मन करै छै। अरे। हे, खोत्ता बीमारी के खोत्ता भए गेलो घर भीतरी मे। तब कहै छै डॉक्टर फैक्ट्री भए गेलो। कहै छली पेटे टा मे दुखाइए हरदम। ना मैं हम अखनी फैक्ट्री खोलि देली डॉक्टर लग के बीमारी के। तखनी डर से नहीं कहलू कि। डर से नहीं कहलियै। बीमारी डर से नहीं करे डॉक्टर लग, ठीक है का? ना, हम मैं ला डर से नहीं कहली अहाँ, ताहि दुआरे अहाँके कहलू सबटा बात। अच्छा, ले ये दे। अखनी देखियौ ने, देह थर थर काँपै छै। एक मिनट, एक मिनट। ओ बड़ी जोर से सांस लिया, बहुत जोर से, जेना नींद में ठड़र पड़ै छै, कहैत रहै छै। हेतै डॉक्टर? हाँ, तेना का। अतऽ जाइत छै, अतऽ नहि दुखाइ छै। डॉक्टर हम छै यहाँ तो जुलूम आदमी जगह फैलाय को नहीं तो। हेतै, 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 ले जाउ। देखियौ ने, जब एकरा बीमारी के घर भए गेलै, फैक्ट्री खुलि गेलै। अच्छा रहो। तोड़ भाई थुथुन। अहिना करबा। ए तोरी, हम जेना जेना कहै छी तेना तेना करू ने यार। हेतै डॉक्टर साहब? कतऽ से एते बीमारी? थरहर पारबै। ए लंबा सांस लिया ना। हट, ई तो अल्लो के उड़ा देते, तते जोर से सांस ले छै जे बिहार बहै छै ना। यौ डॉक्टर, अहाँ कहलियै जे फंसा लिया, कहै छै हमर अल्लो उड़ि जेतै। अरे, नॉर्मल सांस लैत रहै छै, तैसे कनि तेज करे ले कहै छै, बुझली? अच्छा, लिए लिए। एक तऽ हमर बीमारी सुनि कऽ हमर दिमाग हमर एना करू। गरम भए गेल यऽ। सांस सांस लिअ ने। कनिए टा से नैहरा में जते बीमारी पछाड़ी गुरुदेव, पछाड़ी। सब नेने एलै हमरा घर। हाँ, लिअ। ए, सांस लिअ ने। अच्छा, बुझि गेलियै, बुझि गेलियै, बीमारी बुझि गेलियै। बैठू। अहाँ का गे दिया बुढ़िया गे दिया है गे बुढ़िया। ने कोई कता बोलबै छै। तू तऽ हमरा घर के आब कलर कए देबी। एतना टा सब बीमारी के पीठा बान्हने आयल हमरा घर में उजारे। ओए ने जे डॉक्टर ल झगड़ा करे वाला ठाम नहीं चाहिए। बीमारी के इलाज करे ले दवा लिख दे जो खेतो, 15 दिन पर फेर आयो। डॉक्टर साहब, हमरा रात का नींद में भर रात में 4 बार उठै छी। अब तो 4 देर उठे छी तो ठीके बात छै ने, 5 देर उठू। ना, नींदे नहि होइत रहै छै। सब ना इलाजे पछाड़त आ राज काज के करतै हमे। अच्छा मैया, एकटा बात कह, एकर घर वाला कतऽ छौ? विदेश में छी। विदेश में छौ? हाँ, तब ने एकरा एते बीमारी हुआ लगले। शुगर नील, डायबिटीज नील, बीपी हाई न लो। डॉक्टर साहब, ओकरे लिख के देबै ए दबाइ। ना ना, सी टी ही एफ। हाँ, टुडे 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 टुडे। अरे कनी काल में आबि जे पेशेंट जे राखू ने फोन। बीमारी एलै यौ डॉक्टर साहब। देख, एकरा जे छै ई छुछरू खाइ छौ, दालि दलिहन नहि खाइ छौ, साग सब्जी नहि खाइ छौ। एकरा दूध के रस दिहे। दूध के रस? हाँ। दूध देबै, दूध के रस कतऽ से लाबै? यह बात तऽ नहि बुझै छी, तब तऽ बीमारी एते भेलै। अब सुन, एकरा जे छै डॉक्टर साहब। हाँ। एकटा ताकत के शीशी लिख दे। ताकत के शीशी पीला से नहि जे दालि भात तरकारी खाइ छै, जे बसिया भात खाइ छै ई? नहि खाइ छै कहियो ने। बैगन चटनी एकरा बढ़िया से खियाइया, पानि मरि गेल छौ शरीर के। आ एकरा जे छै जते अथी हेतौ ने तोरा, अनार के जे छै अथी अथी है जे फल। अनार के रस? नहि, अनार के पत्ता पीस पीस एकरा दिहे पिए लए। पत्ता? हाँ। डॉक्टर साहब। ए ये कंपाउंडर जी। लोग अनार कैसे खा लेत, अनार के पत्ता जी खेलक? डॉक्टर रामजी, हाँ। वही छै। एकरा एकटा दूटा ई ई दुनूटा दबाइ एकरा दए दियौ। एकरा 15 दिन पर बोलाउ फेर। अच्छा। डॉक्टर दुइएटा दबाइ साहब। छै, दुइएटा दबाइ छै डॉक्टर हाँ। साहब। दुइएटा दे दियौ। आ हमरा सब रोग ठीक हेतै? अरे, एके बेर में ठीक भए जाइ कि दबाइ खेबै, कनी दिन रुकबै तब ने ठीक हेतै। अरे जे डॉक्टर कथी के भगवान दियौ। लिअ। डॉक्टर साहब, जाँच देलियै से हमर शरीर में केना ठीक छै? अहाँके शरीर सब चीज ठीक छै, खाली पानि घटल यऽ। तऽ पानि चढ़ा पानि दियौ। कहै छै पियै लए तऽ पीबे ने करै छै, एते पियै छै। हे मैया, जे मुंह जकाँ पानि पीते ओकरा जिंदगी में कहियो पानि नहि चढ़बऽ पड़तै। लिअ लिअ, सुनू, तऽ दबाइ के डोज देखा दै छी, ओहि हिसाब से दबाइ पीबै। डॉक्टर साहब, लिख दियौ, हमहूँ नहि अरे, बुझै लिख छियै, देलियै पढ़ल एहिमे। लिखल नहि छै। हमरा हॉस्पिटल से फोन आबै छै। जी डॉक्टर। एकरा दवाई जगह पड़ा देबै, 15 दिन पे एकरा फेर बोलाब। जी जी, ठीक छै। फेर एकरे लए के एबै डॉक्टर साहब? तो तोरा लेके भी, तू लेके भी, एकरा नहीं लेके भी, एकरा घर वाला के के लेके भी। बात छै यौ डॉक्टर, ई तऽ हमरा टेंशन भए गेल। विदेश गेलै तहिया से छौड़ा छुच्छे एकरा देहमे बेमारी। विदेशक टका एकरे ए देहमे भैया। लगा। सुन ने, पहले उ घर में बात करिया ले, देखा दे छोटा दवाई। देख, नीक से बुझ ले, फेरो नहीं कि जे ई दवाई आ उ दवाई। ताकत के शीशी लिख देना छै। जे डॉक्टर साहब लिख देलकै डॉक्टर उ दै लिखै छियै छै अखन। तागत। फेरो तागत। कहलक ना भेलै तऽ फेरो एबै। अच्छा। तब दवाई देबै। मैं आबऽ देतै कि नहि आबऽ देतै? कहल लए के एतै। लए के एबै ने 15 दिन फेरो। हमरा मुँहे पर। हे देखियौ, ई ई दवाई ने दिन में 25% दवाई मात्रे पीबै। 25% ककरा कहै छै, हम नहि बुझै छी। लिख दियौ ने। ए, पानि बिना खेबै कि बिना पानि बना खेबै? पानि बिना खेबै? बिना पानि वाला छियै। हँ, लिख दियौ ने। हँ, पानिो वाला छै एकटा, इहो छै पानि वाला। हम पढ़ल छी। पानि में दए के पीबै कि सुसे घुटि लेबै? बुझलियै? 25% दवाई मात्रे। अच्छा, 25%। सुनी ने, डॉक्टर की सब कहै छ। डॉक्टर साहब, 50% नहि खा सकै छै? तऽ 50% खेबै तऽ 50 जकाँ काम करबै। नहि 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 हेतै। हम इएह खाबै। 25 टा? 25%। हँ, आ ई जे दवाई छै, ई दवाई यहाँ सुतला के बाद पीबै। ए नहि नहि नहि, सुतै से पहिले पीबै। हम तऽ राति कऽ 4 बेर उठते रहै छै कखनो। 3 बेर, 3 बेर दिन राति में। के 3 बेर उठ कऽ पीता? नहि, दिन में 3 बेर। ए, भोर, दिन में साँझ, 3 दुपहर। बेर, बुझि हेतै गेलियै। डॉक्टर साहब। राति के सुतै से पहिले। एकटा पानि मे कर दियौ। ल, ई दवाई लियौ और जाओ। आब डॉक्टर साहब पैसा जहिया कहबै बता। तहिया लए के एबै फेरो। पैसा ओतऽ बुझा देबै। काउंटर में बुझाबू पैसा ओतऽ। अच्छा, हे। जाइ छी ओतै जाइ। हे रे। जी डॉक्टर साहब। एक रति मर्यादा नाम के चीज नहीं जो तोरा। डॉक्टर साहब यहाँ गेल रहियै, ओकरा लिखै ले रहै ताहि दुआरे हम कहलियै बैठ के एक बेर लिख दै छियै। दवाई लिख दिली, एकरा पठा देवा जाय मौज से ना डॉक्टर के कुर्सी पर बैठे कते पढ़ा लिखल बुझल जा। गलती भऽ गेलै डॉक्टर साहब। मर्यादा मेंटेन करने तोरा नौकरी से निकाल देबो। जी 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 डॉक्टर साहब जी। जुलूम छै यार, पेशेंट के अगाड़िए में बैठ रहे छी, कुर्सी के तोहीन नहीं छै कुर्सी के। जी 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 आब से नहीं हेतै एहन गलती। जो तोरा के जो भए गेलै निकल। अरे जी नमस्कार, 15 दिन भैया। नमस्कार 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 नमस्कार। ले ये जो ये बे। हां ठीक भए जेतै। देलकै देख दियौ नि। हां ले जो, ठीक छै ठीक छै जो। देलकै नीके से देलकै। जी डॉक्टर साहब। पेशेंट के अगाड़ी में कुर्सी के मर्यादा करे पड़े छै बुझली। जी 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 आपसे करबै, आपसे नहीं करबै ओना। जो पानि लगिया। जी।